आ कहल जाइत अछि जे नीमके पेड़ पर शीतला मैयाके वास होइए आ महादेव आ मैयाके अद्भुत चमत्कारसँ जे छै आ से ई दूधके बहाव छै जे भरल छै। ई रस लगेलासँ ओ चर्म रोगमे बहुत लोकके फायदा केलकै। ई भेलैए, फायदा भेलै। के बाद जे छै से जखन न्यूज वायरल भेल तऽ आर केओ मतलब साइंटिस्ट या किछु आर सब केओ एतऽ एलै। बहुत अहाँ सबके बता दी और देखतो हेबै जे हम अखन कपिलेश्वर स्थानमे छी, जतऽ आइ बाबाके पूजा करऽ आयल छलहुँ हेँ। आ ई कपिलेश्वर स्थानसँ 1.5-2 महीना पहिले जे छै से एकटा चमत्कारी देखायल गेल जे पूरा कहि सकै छियै दुनियामे ई न्यूज जे छै से वायरल भेल छल। आ ई नीमके पेड़सँ जे छै से चमत्कारी कहि सकै छियै जे अचानक दूधके अपने आप बहाव होबऽ लागल रहै आ एतऽ तमाम न्यूज चैनल आयल रहथि और ई बहावके देखेने रहथि। आ लगभग 1.5-1.25 महीना भऽ चुकल अइ, लेकिन ई बहाव आ देख सकै छियै जे ई बन्द नहि भेल है। ई दूधक बहाव जे छै से भए रहल छै। हम कैमरामैनके कहबनि कनि जूम कऽ कऽ जे छै से देखेथिन। आ कहल जाइत अछि जे नीमके पेड़ पर शीतला मैयाके वास होइए आ महादेव आ मैयाके अद्भुत चमत्कारसँ जे छै आ से ई दूधके बहाव छै। आओर एकर जे स्वादके कहल गेल जे डाभक पानि जकाँ जे छै से स्वाद होइ छै। हालाँकि नीमके चीज जे होइए से तीता होइए, चाहे ओ नीमके पात हुए या नीमके शाखा हुए, हमसब ओकरा दातुनके रूपमे यूज करै छी तऽ ओहूमे तीतापन अबैए। लेकिन ई नीमेके पेड़सँ जे छै दूधके बहाव जे छै आ से तीता होबाके चाही, लेकिन एतऽ अद्भुत चमत्कार कहि सकै छियै जे डाभक पानि जकाँ एकर स्वाद होइए। विशेष एतऽ पंडाजी छथिन, हम हिनकासँ विशेष बात करै छी। की अपनेके परिचय देबै? हमर नाम श्याम झा पंडा भेल। एतऽ जे छै से 1.25 महीना पहिले लगभग ई दूधके बहावके जे छै जे पूरा वायरल ई न्यूज भेल, अखन तक बन्द नहि भेलै। ई चमत्कार केना भेलै आ कतेक दिनसँ ई पेड़ छै? ई लगभग 2000 सालसँ ऊपरेसँ एकर गणना कयल जाय। एहि लऽ कऽ जे हमर सभक परबाबा जे रहथिन वएह रोपने छथिन और हमरा सबके लगा कऽ 4म 5म पुस्तमे हमसब जा रहल छी। और एक बेर एहिसँ पहिले लगभग 15-20 वर्ष पूर्व नीमक गाछ सब एहिना रिसाव चललै। ओ 10 दिन 15 दिन रहलाके बाद पुनः एहि बेर लगभग 1.25 महीना हुआ जा रहल अइ। एखन तक बन्द नहि भेलैए श्राव? एखन धरि बन्द नहि भेलैए। आब ई कहिया बन्द हैत नहि हैत एकर कोनो ठीक नहि छै। ई महादेवक और मैयाके असीम कृपा छनि। ई चमत्कारक चीज छै, कोनो वैज्ञानिक चीज नहि छै। एहिपर बहुत मीडियावला सब एलनि, बहुत लोक एहिपर रिसर्च केला, लेकिन किछु नहि भेटलनि। कहलनि, ओहो सब कहलनि जे नहि, ई महादेवक कृपा छनि और मैयाके कृपा छनि, असीम कृपा। ई चमत्कारक चीज छी जे एहन एहन चीज सब देखऽमे हमरा भेट रहल अइ। आ मीडियाके बाद जे छै से जखन न्यूज वायरल भेल तऽ आर केओ मतलब साइंटिस्ट या किछु आर सब केओ एतऽ एलै? बहुत लोक एला, एकरा देखलखिन जे भऽ सकैए कतहुसँ पाइप तऽ नहि लागल छै, कतहुसँ किछु कयल तऽ नहि छै, या कतहु कोनो अंदरूनी चीज तऽ नहि छै एहिमे। लेकिन एकर शोध केलाके बादो एकर किछु नहि कतहु निकललनि। तहन लास्टमे कहलखिन जे नहि, ई ऊपरके चमत्कार छनि, भगवानक कृपा छनि जे ई नीमक गाछसँ ई निकलि रहल छै। एहि लऽ कऽ अहुना कहावत छै जे जाहिमे ज्यादा रस होइ छै ओ फटै छै। तऽ अहुना नीमक गाछक एहिमे का जे अच्छा फटलाके बाद जे कोनो चीजके रस निकलै छै तऽ ओकर स्वाद अबै छै। चूँकि नीमके पात छै, नीमके हर चीज तीता होइ छै। तीता होइ छै, लेकिन एकरा पीलासँ जेना नारियरक डाभके जे रस होइ छै, ठीक डाभक रस जकाँ एकर रस पियऽमे लगै छै। और सङ्गे ई तीत हल्का तीतापन, किया तऽ नीममे सँ निकलल छै तऽ हल्का तीतापन तऽ एबे करतै। तैँ लऽ कऽ जे छै से एकरा बहुत लोकसब पीला है और चर्म रोगमे विशेष ई फायदाकारक होइ छै। चर्म रोगमे एहि लऽ कऽ अपना सबके बूढ़ पुरान करैत रहथिन जे ककरो नोचनी हौहट कलकल होइ छलैए तऽ नीमक पातके उसनि देलक, ओहि गरम पानि लऽ कऽ ओकरा नहा देलक, 10 दिन नहेलक, ओ ठीक भऽ जाइ छलै। तहिना ई रिसाव जे भरल छै, ई रस लगेलासँ ओ चर्म रोगमे बहुत लोकके फायदा केलकै। ई भेलैए, फायदा भेलैए? जी जी, फायदा भेलैए। 2-4 गोटे लोकसब एलै ने तऽ ओ कहलनि ने कि हमरा सबके ई फायदा केलक। इस दूधके जे छै से चर्म रोगमे फायदा भेलैए? भेलैए। लगेके एकटा सुगौनाके छथि महतो जी, हुनकर बचियाके पूरा दिनाइ छलनि हेँ। ओ कहलनि जे बाबा ई लगेलासँ ओहि दिनाइ परका जे चमड़ी छै से बहुत धीरे धीरेसँ ओदरि रहल छै, अपने आप ओ छूटि रहल छै। एकर मतलब छै ओ ठीक भऽ रहल छै, तैँ ओ ओदरि रहल छै। ओ नोचनाइ जे रहै से कम भऽ गेलै, एकर मतलब ओ फायदाकारक छै। तऽ ओ हमरा सबके एखनो तक न्यूज आबि रहल अइ जे नहि, ई फायदा केलक ए और एखनो धरि एहिमे सँ ओ रस लऽ कऽ लोक लऽ जा रहल छथि। ओ घाव घोसमे लगबैके। ई बहुत ही बहुत अद्भुत बात छै जे मैया महादेवके असीम कृपासँ ई चमत्कार भेल, से एगो आयुर्वेद दवाइके रूपमे कहि सकै छै जे ई हिनकर स्राव, ई दूधके स्राव भऽ ई तऽ एकटा आयुर्वेद। ओहुना तऽ नीम लोक कहै छै जे औषधि छै, आयुर्वेदिक छै, आ तहूमे ई रस निकललाके बाद, ई नीमक दूध निकललाके बाद ओकरा जे लोक लगेलकै, ओहिसँ जे लोकके आराम भेटलै, नीक भेटलै, तऽ ओ आबि कऽ तऽ बजै छै जे नहि, हमरा सबके एहिसँ नीक भेलै हँ। ई महादेवक आओर मैयाके असीम कृपा छनि जे ई चीज निकलै छै। तऽ आइ बुझि लियौ जे 25 वर्षके, 15-20 वर्षके बाद ई निकललैए, आ फेर आब कहिया निकलतै निकलतै ओकर कोनो ठीक नहि छै। अखन जे छै से स्राव जे छै से कंटिन्यू छै, जारी छै। आ जेना पंडाजी कहलथि हेँ जे हालाँकि नीम जी जे छै से एगो आयुर्वेदमे ही लोक एकर पातके आओर एकर शाखा दातुनके रूपमे यूज करै छथि, लेकिन एहि दूधके बारेमे कहै छै जे एगो चर्म रोगके जे छै से बहुत बड़का आयुर्वेदके दवाइके रूपमे ई जे छै से उपयोग भऽ रहल छै। आओर पुनः जे छै से ई स्रावके देखा देब जे देख रहल हेबै जे बूंदे बूंदे जे छै से चू रहल छै, आ जकरा चर्म रोगके उपयोग कऽ रहल छथि आर रिजल्ट भी कहलथि हेँ जे चर्म रोग छूटि रहल छै। तऽ ई जे छै से चमत्कारी छनि महादेवके आ मैयाके। आ सब गोटेसँ एक बेर करब कहब जेना कहलथि हेँ चर्म रोगके, से एक बेर अगर किनको दवाइसँ नहि छूटि रहल अइ तऽ एहि दूधके लेप लगा कऽ आ जे छै से चर्म रोगके रोगसँ जे छै से छुटकारा पाबी। धन्यवाद।